रंदी के नाथ जब बबली रंडी के नाच ना हाँ। लौंडा के नाच उहे उहे लौंडा हाँ। के नाथ ये भाई बा कतनी ये बपवा कतनी तू घरे हमला आई है बाप रे बाप देखै छ कहाँ चलि गेल छौरी ललिया गे ललिया देखै छ भूख लागल है आके बैठल छी आई कहाँ भाग धारा फिरे गेल तली झाड़ा फिरे गेलै भूख लागल है तू भागि जाइ छै घर छोड़ि कऽ ने बाबू तू भर दिन में 5 बेर खाय तू दूर 5 बेर खाइ छी हम एते तूरा फुला के देली रहली तू तऽ कनिका नाश्ता करने छली ना तू ना ना थौरी नहीं पर्वतिया ओकर बियाह हो गेली बड़ ओकर एते मोट एक के भर के मुंह करिया कोन नाती बाबू बड़ा सुंदर लगैत रहली ओकरे देखे गेल छली मरवा पर कैमरा वाला ओकरा खोदैत रहले दूल्हा की मरती दूल्हा की मरती हेरा गेल छले कारी कोन नाती थी ना हाँ। ते हेराइए गेल छले कहिया बियाह भेलै छल से हाँ कहिया भेल छलै काल बियाह न भेलै अच्छा हाँ हाँ बराती आयल। नथुनिया के बेटी के हाँ, हाँ। हूँ, तो ना बाबू हाँ। हमरो बियाह करे के मन कर जे पागल कहीं के ढालेल के ढालेले रहबे आय ये हमरा सोच नहीं है तू कि ना- हमरो बेटी के शादी करे हाँ। के देखलियो छौरो के कहलिए तू ना ना हम बियाह होती तो हमरा पेट में बत्ता हो जाते बत्ता दुखे ले तोरा ना जे ना चुप ले थोप के बियाह होते तोला में हम थोप के बिलौकी में ना तू हमरा बिलौकी में कोनो नहीं रहते थोप था दूर दिन लेते तो हम की करबे सुन ना छौरो के कहलिए हन पैसा उहो कुछ लौते बुझली ना आ हमहूँ व्यवस्था करै छियै आ भैया तकर बाद तोहर शादी करा देबै तू ना ना हमरा थिया टाई थलमान खान दका एक में बाबनी में हाथ लगाते ना तो थोड़ी तो बेहोश हो हाँ ठीक हो कह देबो जो खाय ला लाबू आ भूख लागल है कितनी खाए खाए के रे तू गे बूढ़ के शरीर है भरि दिन में 3 बेर 4 बेर तक खाय छी बूढ़ के ज्यादा कहाँ खाली खाय तो छी धाकी धाकी खेबे करबो खाली 5 बेर खाय छी ओही में तोरा ढाकी ढाकी बुझाइ हो बाबू 10 गो रुपया तो ने धंधीरा पहले जा खाना लाबो गन त देबो जा। धंधीरा ताते के बड़ा मोन होइ छै देबो देबो जो ना लागन ना खाना दियो हाँ खाना लाबो रोटी खेबो कि भात रोटी लऽ लिअ हमरा ले आ तरकारियो हाँ हाँ दालू हाँ चटनी हाँ जे हो सब लऽ लिअ जो ना आ पापड़ कहिया सुधरतै ई छौरी बचिया भात के चिरौरियो तो हमरा छू गए थी जा लेने आबे जा बेटी जा हाथ न मतियो मम्मी नहीं ते जाए हाँ, जो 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 तोरा जेना मन हो। बाबू लेके हम बियाह करा दिया हो करा देबौ बियाह कहलियो ना भैया हमरो के मन करते थे थंगे थिनी देखे भैयो पाइ भेजतौ ना हाँ थंगे थिनी मां हुनमी देबो नहीं, तू हमरा पागल मूंगफली कऽ कऽ खबो कितनी नीक लगती की बाबू तू माई के कहियो थिनी मां दिखावे ले गेल रहू हाँ? हाँ लऽ गेल छलियै बुझले जो खाय ला लागन तू बाबू हाँ। हमरा बियाह में नात देव बनैया रंदी के नात जब बबली रंडी के नाच ना हाँ। लौंडा के नाच उहे उहे लौंडा हाँ। के नात ता गड़बड़ करा खाते धर दो लहलिया लूतई लादा खाली छोड़ी के देख लूतई लादा गे कथी ला सनकाबै छै हमरा तोरा तू हमरा नाच कथला करै छै हम करा देबो बियाह ना बिना थिया के था तू रार नहीं दो बहुत ही भूत रखिया तू हाँ ठीक हो जो खाना लाबा ना भूख लागल है आ लाबा गन जा खाना तो तब खा गेली बाबू को कोची दी दादी बथिया रोटी थी दे दे बाबू हाँ हम खाना लेके आबू देखी हाँ आब आब लेकिन हमरा थिया कह दी हाँ कह देबो कह देबो ठीक ई रख दियो में एमे हम हटो ना यहाँ पर से डर धो ले तली ल जो धो देबो जो हे लो दो फिर धारा लगते एते रह दो अब दियो रहि गेल कपार में हमरा सीताराम सीताराम आ जाओ देखो ये मेरा सीताराम पापा है प्रणाम करो पापा गोर लागै छी खुश रह बेटा खुश रह ये बुढ़ा तुम्हारा पापा अरे के बौआ ई अहाँ के पुतोह भेलै हमर कनिया अरे बाप रे बाप ते तू शादी कऽ कऽ चलि एली तऽ तोरा की लगै छौ हम कि कोनो शराब से एलियै कनिया लेके एलियै बियाह करके ना एलियै ये तू तऽ हमर काल धाल पर सब तू चौपट कऽ देले कथी के चौपट भए गेलै आय हम अपने से खोज के लड़की करबैतियौ 5 लाख रुपया लीती आ से तू ई की कऽ कऽ चलि अयले आ हन तू जे अपना बियाह करै छी तऽ हमरा बोलै छलियै हम गेल छलियै तोरा बियाह में खोजेला हमहूँ अपना मन से बियाह कर लेलियै आ उ छौड़ी अभी कुमार है, हम कहलियै कि जो छौड़ी के पहले बियाह करा देबै तब तोहर बियाह करब आ तू तऽ सब चौपट कऽ देले पता नहीं की आ 4 लाख इतनी गर्मी रुपयो लग रही है लेतिए। यहाँ पे, चलो। हाँ, चलते हैं ना। कौन इंग्लिश बोले वाली से कह लेली तू? बाबू। और ये पागल कौन है? अरे, पागल नहीं, हमार बहन है। देख न, की कह के चल। ए, तोर भौजी के प्रणाम कर। बिलाउकी तो उमर होई थी ते थोड़ी ने की करे थी। प्रणाम करना, गोल लगना, तोर भौजी हो गई। ना, धोतिया के गोड़ लगो। भौजी छो तोर गई। भौजी। हाँ। जे बियाह कऽ के चलि अयलै जे तू चुप न, कतना करै छै? हो बाबू। चुप न। देख, इहे आदत से तऽ तोरा शादी नहीं भऽ रहल हन, ढल्ली के ढल्ली रहि गेलै। देखी, मोटका बियाह को के लियो ले। एसी कहाँ पे है? कितनी गर्मी लग रही है, देखो मेरा मेकअप खराब कथी हो कहै रहा है। डीसी गे? नहीं डीसी है, अंदर में है बोले। ना। अरे, ये तो दूसरा वाला घर है, इसमें तो खाली बुढ़ा रहता रे है। रे, तू ई डीसा डीसी वाली के कहाँ से लऽ अयले हन? अरे बाबू, एकरा हम बियाह कर लेलिए वो तो तऽ ई पंजाब। डीसी डीसी कथी करे हौ? डीसी ने कहे हो, कहो कि हमरा घर में सुते के है। बाबू, ई त लौंदे दका लगे। घर में नहीं टपे देबौ, कहि दै छियौ। केना बजे छी बाबू? हे, सुनना, एकर बियाह के जो अहाँके टेंशन छै ना, हाँ। करोड़पति के बेटी छै, बहुत पावर, धन संपत्ति छै, सब हमरा देखी, बेटी। क्या बातें कर रहे हो तुम? चलो यहाँ। मैं बोल रहे, तुम्हारे लिए जो एसी वाला रूम है ना, वही रूम के बारे में बोल रहे, जो वही रूम में तुमको सुटाएंगे। एसी उसी सब लग गया है, सब फिनिश है। खेती भ गेलै ना बाबू? हाँ। पारू रू रूपा गेलती। इता ढल, तू कथी बजे छी के बीच में? बाबूजी हो, एकर बाप के लगे करोड़ों के संपत्ति छै। एकर बाप मरि गेलै। तू बजे देबी, मारबे एक परागन आबी। हमरा बेटी के ना रखू। देख, एक तऽ बियाह तोरा हाथ छै बीच बीच में पचे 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 ये बोले। पागल कौन है? है? ये पागल हम इतना नहीं बोल बदली है, देखो दूध बजे हम कहाँ पतली के धोती। पतली नहीं कैसे हो गई? फिर के आयल। तुम्हारी ननंद है, मेरी बहन है, छोटी बहन है दोनों हमारी। फिर के आयल थी अभी। छोटी बहन है। मैं यहाँ पे पागल हो जाऊंगी, मुझे लेके है, चलो। तुमने बोला कथी था बार कि बार यहाँ पे पागल पागल कर रहे हो रे? अरे, तो ये घर नहीं और है। ये क्या है? बाबू। आँय? अरे, ये हम लोग का अनाथ आश्रम लग रहा है क्या तुमको? हाँ, घर है ना। अनाथ आश्रम में ये पागल खाना लग रहा है फिर हमको। पदल, तू बार बार जे बोले हो पादा पादा, हम पदलिए वहाँ? ये हम पागल भेजे, वो पादा नहीं बोल रहे हो। तुमने मुझे क्या बोला था कि एसी वाला घर है और ये क्या है? खेती ये भ तो मुझे गेल कहाँ ये लेके आए हो? धोती। अरे- खेती भ तुमने गेल। क्या बोला था कि मैं तुमको एसी रूम में रखूंगा और तुम मुझे कहाँ पे लेके आए हो? इस अरे- झोपड़ी में? अरे, कौन ये बोले मेरा रे? ऐसा ही घर है ना, इसी को हम लोग एसी वाला बोलते हैं। कहाँ है यहाँ पे एसी? चारों तरफ खुला है, देख तो, घर में चारों तरफ दरवाजा खिड़की सब खुला है। घर में चारों नहीं तरफ से टपे आवाज। देबौ। हाँ? घर घर नहीं टपे देबौ, घर है बाबू, ई है। कहने तो लिया भैया के पीसी, 4 पीसी। लाख रुपया। ई घर हमर नहीं छै कि तोर जाब तो एगो पाँव चल गेले, तोर हाथी गार में चल जाबी कबर में। आब तू अखनी अब लास्ट टाइम में की करे छी? तोरा की एकरा करियो बियाह तोरा? करवा के छौ कि नहीं तोरा? हाँ। करवा के छौ ना? हाँ। तोरा तो बार बार कहै छौ कि करोड़पति के बेटी है, एकरा लगे बहुत धन संपत्ति है, जे पैसा भेटतै एकरा बियाह कर देना, तो ढल्ली के बियाह नहीं होइ छै। बुझा समझा के घर में रख लै छी, बुझै छी ने यार, टाइट तऽ कऽ देबही ने हमरा बेटी के बियाह? करा देबै ने तऽ। हमरा पाइ भी नहीं है। अरे, हमर नाम बुड़बक लाल छै, लेकिन दिमाग से तुम चला यहाँ क्या कर हाँ। रहे हो? चलो यहाँ से। अरे, जा रहे हैं थोड़ा। चलो, मेरा मेकअप खराब हो रहा है, देखो मुझे कितनी गर्मी लग कथी रही है। कहै है? देखियो, देखियो। है, कथी करे छै रे? हमर कन्या के- देखै छै। मेकअप खराब भए गेलै है। पोटा पोछै छै, हाँ। पोटा नहीं पूछे छु, इस गर्मी लग। देखी तऽ गे, हमरा गमछा में पोटा पोछै है ओकर। आहा। एक देखे दिन हम धारा फिर के पोत दिलियो तो हमरा मारले टेंशन मत लो, रहलो बाप रे तो बाप। पोता पोती। देखी ना, देखी ना, ओकरा फूकै है। एकरा घर में नहीं धोखा दिया। नहीं नहीं, हम एकरा घर में एते बड़के छै, एते अच्छा रे, जो जहाँ से ले ले। नहीं, जाइ छी, घरे जाइ छी, चलो चलो चलो। नहीं नहीं रे, घरे केना चलि घर हम अखनी जेबै? नीप देखै के छी। रखने थी। फिर तोरा कुथान में लाठी कऽ देबौ। बाबू को हम बड़ बड़ एकेटा बात कहै छी, तू अपना किस्मत के लकीर में तू कहै छी कथी ला मारबे छी? तोरा पैसा नहीं लेबे दे हो, चल जेबो दोसर जगह होटल में रह जेबो ना, जे पैसा मिलते हमरा। कौन तो ऊपर उतरला हुआ माधोपति तो ऊपर? हाँ। बाप रे बाप रे। की भेलै? बाप, देखले होते, कहले होते रामचंद्र के पुतू तलल दाइ रे, बाप रे, ना ये। हो गे बौआ गे। मुंह घर के लिए निकल तो निकल। ए, आ, देखी पचर पचर मत करना तो तोरा अंगना से निकाल देबो अखनी। पागल इतना बोल क्यों रही है मुझको? तुम इसको बोल क्यों नहीं रहे हो? अरे बोले बाबू, गे? तुमको जानते हो, फिर बोलल के पादा। हमारे गांव में जब भाभी आता ना, तो उसका खुशी में वो पागल हो जाता है, खुशी में बहुत ऐसा बोल रहा है तुमको। टेंशन मत लो, बाप रे। अरे, तुम्हारा बुढ़ा बाप मुझे क्या बोल रहा है बार बार? बार बार। फिर ये कथी कहै रे? ये कैसे होते, तुम्हारा बाप कितने सुंदर हो। अरे, ये हमारा बाप बुढ़ा मत बोलो, ये बाप है, तुम्हारा ससुर हो ना पागल, ससुर को कोई ऐसे बोलता है? बाबू। कथी कहै? चाचू, वो कैसे जे खाए के टाइम भे गेलै ना, ओकरा सुते के मन है, जाइ गे छी। तू तऽ आर माथा सन कहबै। चलो, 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 घरे चलो, जल्दी। ए, कहाँ जाइ छै रे? कहै छियौ ने, कुथान में लाठी कऽ देबौ अखनी हम। फिर देख अगर तू हमरा घर में नहीं घुसे देबी ना नहीं। तो फिर हम चल जाबे होटल में कोनो रूम लेके रहबो और जे तू एकर संपत्ति बियाह करा एकर देबी जे संपत्ति हमरा भेटतौ ना फिर देखना एगो हम एरोप्लेन कीन लेबो एगो बड़का 5 स्टार फ्लैट कीन लेबो ना। ओतै रहबो तोर घर में नहीं बबो एते रह हाँ। आप कहिए ले लो थोड़ी से बियाह त हमरा बियाह में ने एगो ट्रेन दे दिया की हाँ, हाँ, हाँ। हमरा था के हाँ। कोन बड़का ट्रेन जे होय बस के जोड़ ना वो अथी वाला छोटका वाला खिलौना मांगे है खेले द्वारे ना है तै हमर थे डलतै देते रे हाँ चलबे वाला का रे पतरी में तले दे दी अच्छा अच्छा वाह। इससे तुम क्या बातें कर रहे हो इतनी देर से? चलो मुझे गर्मी लग अरे रही है। टेंशन मतलब बाबू हम है ना सुन ना बौआ रे बाबू हाँ। भैया एकरा थुए थे देखो न एकरा थुए थे छुए नहीं छी गे गर्मी लागे छै जे छै अंदर में जेते ना नया कन्या आनल के गे। तखनी से एते थार होके रखते कि ना धूप तोरा अगरबत्ती बियाह देखाबे अंदर लेके जाओ तो इशारा। जो पूजा के थाली लेके आ जा आरती वाला थाली लेके आ। रह देबी घर में हाँ? तोरा कहल कोन बियाह करा दे घर तोड़ दो तुरे ट्रेनो कहल तो। अच्छा नहीं रहने देबे ना चलो हम लोग चलो सुन ना सुन ना बौआ सुन ना ट्रेनो तऽ ला देबी हमरा बेटी लेल बियाह में हमरा दिया की हां दे देबो जो हाँ, तब कनिया नहीं ना कहतो हमरा पादा पादा अरे पादा नहीं कहै छलियो तऽ? पापा पापा कहै छै तोरा पापा, ससुर जी पापा ससुर जी कहै। के जो बाबू हाँ भैया तोरा बाबू कहै थलियो ने हाँ, हाँ। ई पढ़ल लिखल बुझाइ थी ते तोरा पप्पा बहुत कहै। पढ़ल लिखल छै। आ काल हो के एकरा बत्ता दे हो जतै त तोरा दैदी कहलक तो ई दादी ने दादाजी बत्ता कहते ने ई दैदी कहते की हाँ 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 ये डायरी दैदी कथी होय दादी तू ना ना डायरी ने डायरी मतलब पापा बाबूजी बाबू दादा बाबू भेलै उ। हाँ। बाबू हाँ। भैया ओनाहि तो औंथा था आप हम थले पागल भेजेबो तू सबके चक्कर में हम कह देलियो एने तू हजार बचर बचे छियै ना ई बचे छै ये मुझे गर्मी लग रही है, मुझे लेके चलो यहाँ से। तुम मुझे कहाँ पे लेके आए? तुम मुझे क्या बोलते थे? अरे एसी वाला रूम पे लेके जा रहे हैं ना। कहाँ है देख लो तुम्हारा मेरा AC वाला रूम? ई का देख रहे? बाहर है हम। अरे ये तो यही है ना हमारे गांव में एसी वाला रूम। देखो चारों तरफ दरवाजा दो नहीं, दो, खिड़की दो, नहीं, दो। एकदम बरंडा पूरा खाली है। और ये बार बार मुझे क्या बोल रही है? हाँ, थी। भौजी जो बोल रहा, मतलब भाभी जाइए, भाभी जाइए बोल रहे हैं। जाय देबी बाबू। ए ढोची हाँ। ढोची मत बोल के एकरा समझ गाय जेते। पड़े थी समझबे नहीं करी। गाय हाँ तो मत जो ना देबे। सुन ना ये भाई बा कतनी, ये बपवा कतनी, तू घरे हमला आई है, मेरा तू ना दई है, कितना भाई अच्छा के गाना गा रही है तुम्हारी दीवा के। सिस्टर। हाँ बहुत अच्छा गाना गावे है ना, हम जब गाय कुछ भी पड़े तार भाई थी तोरा पता चलते तोरा गाना गाय कि गैर दे छे तोरा हाय कुछ मेरी ना। ननद कितनी अच्छे से गाना गा रही है। और गाओ और गाओ। ये मैथिली हुद के ये गाना। हमारे यहाँ का जो है ना मैथिली हुरदंग बोलता है इसको। जब नया दुल्हन घर में आता है ना उसका ननद वही स्वागत के लिए हमर वो गीत बेटी गाता गीत है। गा के सुनबे है कनिया जाओ ल जाए बुआ चलो रे चलो चलो बाप रे बाप हमरा यहाँ का भाड़ा बगला मकन बाप रे बाप। ल जाना ल जाना भैया थिना तक अकेला कर तू घर में ले जा। चलो, चलो, बोरिया चलो। बिछा दिया हो। हाँ बिछा दे जी। हाँ घर में तो कम ना घोता देलकू, लेकिन ई लोहा वाला नहीं तो पूथा के ना केना गे दहने डिब्बा लेके कहबो बतबित्ती में धाना फिर दायला मच्छरो काट लेते ई मत्थर के धोरा ना तो? डिब्बा धरेबो कहबो बतबित्ती में धाना फिरेला। हाँ। ई बोरिया बितली के फलाल हो जात। हो गया। तकरा बाद 4 लाख रुपया एगो मोटर साइकिल भैया के कतौ थादी ठीक ओइ करिया छड़ा के कह देबे दोसर दादी आ दो थर दादी कह दियौ ई त तैले दत आ वही पैसा ते हमरा सुंदर थे आइ कह दिया हां करा देबे की जइयो। हां आब त हमर बियाह कोनो नहीं रोक थके। हम जाइ छियो त सुंदर थे आइ बेटे दा। जाइ छी। हाँ बाबू हाँ। उमर किया धुकल जाय तू? तो जाओ ना अपना मचान पर। बेटा पुतो मतान हिलावे गेलो हो, तू दूरा पर त आइ त हाँ। दूरे पर त हल्ला करिया तू। ओ नहीं गे बौआ गे जाय के ललिया बिली दे, गे ललिया दाल लोटी दे, दूरे पड़ते। हां जाय के आदत बनल छै जाऊ ना। ना तो खोखा तो खोखा तू आ ना तो दू बेर पात दिया ती ती त लोग तो मत दते कि बाबू अबै थी। अच्छा ठीक है। दा ना बुढ़बा भूल भ गेली, लेकिन अभी तक नाक लागले। हमरा भाई के की समझ में अलिए मोगी उठा के ले, हमरो मन है कोनो थोड़ा के उठा के लेती, लेकिन बाबू हमरा थ्या कहिए देती तो हम कहला उठा बताओ।